पीते पीते पीना सीखो, जीते जीते जीना। हमर कन्या कहलकै बैगन के तरकारी न आवेला, आलू न आवेला। आलू आ बैगन के तरकारी फिट नहीं करते, जते ही फिट करते तते तरकारी फिट करता। अरे दिन दुनिया ला सोचैत रहे, जब तक रामलाल जिंदा छ ना अहाँ दिन दुनिया ला नहीं सोचू कि हम केहन केहन बड़का आदमी हमरा पछाड़ी पछाड़ी घूरे छै। अरे जा कोई नहीं छै पछाड़ीमे। जब मैं निकला गडले के रस्ते पे एक मोड़ आया, मैं उते दिल छोड़ा। ओए डार्लिंग, अखनी जे छै ने हम एबरी दाबी जे भोटमे खड़ा हेबै, हमरा भोट हर हरा के लोग डाल दे। Can किया डाल दे? कियाकि रामलाल बना नेता छै। ककरो पुलिस पकड़तो एक बेर हम फोन कर देबै, हेलो पुलिस जी, हमरा आदमी के छोड़ि दही। तऽ ओकर दिन नहि छै एको मिनट राख सकतै की। एहिठिनासँ लऽ कऽ बहुते पावर छै हमरा। एक गिलास दारू पिया देबै बिक जेतै आदमी। हमर बकरी सब कतऽ चलि गेलै रे? बकरी कन्या, ए कन्या, अग्नि दले सुतले छी। रामलाल नहि बेसी से कमतीमे एकटा काम कए कऽ चलि रहल छै। पीते पीते पीना सीखो, जीते जीते जीना। ओए केहन आदमी छी रे? एक हाथ पड़े छै रामलाल के तऽ आदमी कोकिया लगै छै। तू तऽ मनुष्य छी। बैगन के तरकारी खेबे? कहै छै आलू के तरकारी, बैगन के तरकारी, कन्या मसाला पीस कर रखना है। हीरो पनी देखबी छी घर मारबो एक फाइट ना कम ब्लैक बेल्ट आदमी से। कन्या, कन्या, आ तोरा बाबू के ब्याह देखा देबो, मौसी के सुमन देखा दो। हमरा सुनने छी दर्द जिगर, दर्द जिगर एहिसँ अगाडि की बिसरि जाइ छै कड़ी। सजना बनेबै कहि कऽ पागल बना के गेल। ओकर जिंदगी गुलाब के फूल सन, हमर जिंदगी दारू के बोतल सन। सजना बनेबै कहि कऽ धियो पुतो निकल निकलै। ओ हो हो। ये कतऽ से आबै छै? कतऽ से दारू पी के आबै छियै? ए ये दारू कथी ला पीबै छियै? दारू ई छोड़ू, बोतल का छोड़ू। सर सर सुन, पहला बोतल का छोड़ू। बेसी बुझै छी। ओ मैया, हम सोचै छलियै घर वाला एतै, घरमे राशन पानी नून सब चीज सैठ गेल छै, लाइब देतै, पकेबै खेबै दियो गोरे मिल कऽ। गो मैया, कते जोर से सेंट लगल है। अहाँके कनियोटा के शरम नहीं यऽ? शरम है से, लेकिन गुलाबी सेंट सेंट छिटकायल छै। ओहि लऽ कऽ सब शरम से लेलक। हे भगवान, माय हमरे मा- डियर कन्या, I love you, I love you. हे भगवान, हमरे माथा फूटल चले जे एहन घर वाला से शादी भऽ गेलै। धिया पुता, अहाँके धिया पुता के पढ़ावे के छै कि नहि छै से बजू। हमर धिया पुता लंदन में पढ़तो। कतऽ पढ़तो? पैसा कमेबी तब न पढ़तो। पैसा हमार 703 टा बैंक में हमर पैसा छै या। अहाँ नहि बजै छियै, ई दारू बजै छै। अहाँ कथी लए दारू पीबै छियै? हाँ, सुनो। आ कानबे देबो मुँह ओकरा भसे। कथी बजै छै? नहि बजै छै यौ। कथी भेल अहाँके? हम कते नीक से सोचने छलियै, भोरे भोरे घर वाला गेल हेतै राशन पानी के जुटबै खातिर। यौ, कथी भेल अहाँके? बजू न। हे भगवान, हमर भागे फूटल चले जे एहन घर वाला से शादी भऽ गेल। भाग फूटल छ, भाग फूटल चल। चल तोरा डॉक्टर रे लाइ चल। यौ, एना केला करै छियै? बैसू न। बैसू न। अहाँके कनियोटा के शरम नहीं लागे? घर में धिया पुता सब बाढ़ि गेलै, पढ़े के कन्या, पढ़े के उमेर भऽ गेलै, अहाँके कनियोटा के ते चिंता नहीं है या? हमरा माथा बेसी टेंशन नहीं रहे। खाना बनलो? राशन पानी सब चीज सटि गेल छै, नून सब सटि गेल छै, केना के बनेबो? तोरा सब दिना राशन पानी, राशन पानी सड़े। ओ मैया गो! राशन पानी सड़े, राशन पानी सड़े। हमरा कते चलू, जोर से खाइला। मारलक। हल्ला नहीं गया दारू बहुत करे। मैया गो, दया गो, कोई बचाबो हमरा। बचाबो। कते जोर से मारलक, बचाबो। डाँड़ तोड़ि बचाबो देलकै। गा। गो मैया। बचाबो, बचाबो, बचाबो। चल खल्ला खल्ला। हम उठ। कते नीक से सोचने छलहुँ, घरवाला जेतै, पाइ लऽ कऽ एतै तब राशन लऽ कऽ पानी एतै। खरीद कऽ उठ जाओ। रानी के माया गो। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। गो मैया। खड़ा हो, खड़ा हो। गो मैया। डर नहीं लगता तोरा? आ, कौन आ रे? कला ना कते कमाल जोर छ, से मारलक। क्यों मारे हो उसको? हमार कन्या है। बाप, कत्ते मोट दारू पी के आयो छी पी अफसर, दारू पी के आते हो घर में, घर वाली को मारते हो। आ, शर्म नहीं आता तुमको? शर्म नहीं आता है तुमको? घर घर वाली को मारते हो ऐसे, दारू पी के आते हो। हमारा घर वाले हैं। तुम्हारा घर वाली है तो तुम मारोगे इसको, कुछ भी करोगे। मारेंगे ना को हीरो। पुलिस छोड़ो के उसको। पुलिस के फोन करू, पुलिस के फोन करू। आ, पुलिस के पुलिस। अरे रुको, पुलिस को फोन करके बुलाते हैं। बहुत मारा इसको, क्यों मारा इसको? दीदी। सब पुलिस का दादा होगा। दीदी, सुना ना, पुलिस के नहीं पुलिस। बोलाबो। हम अपन घर वाला के मना लेब। इसके वजह से पूरा माहौल ई नहीं खराब हो रहा मानते है। ये ना एना नहीं मानते, एकरा कुछ करते तब देखो तो। अरे भगवान! दारू पी के आता है। पुलिस के बोले वाला काज नहीं करू दीदी, हम आके गोर इसके लागै वजह से पूरा माहौल खराब हो रहा है। ये तुमको कितना मारा है, कितना सहती हो, क्यों सहती है सब? कते जोर से मारलक। ए, सिखाएंगे। जे पुलिस के बोलाबिए। जे भी करै बोलाबै छै। ए, रुक रुक। ई जेना छै, पुलिस के फोन लेकिन करिए हमर तो- घर वाला छै। दीदी ये सुनू न, जेना भी छै, ई हमर घर वाला छै, हमरा एकरा देखऽ पड़त। हम मनेबे करब काल्हि से एना पुलिस। गंदा काम नहीं करते हमर घर वाला। घर वाला तो तुम रोज मार खा के रहोगी। हम मनेबे हाँ, करब। मार खाला हम हमारा कथी खाना। करी दीदी? ओना बचते या हैं? किस एना के डर नहीं भर नहीं होइ छै। डर वर करिए। अच्छा, अब हमरा अंगना से जाओ, हमरा अंगना से जाओ। बैसू न। आज के बाद बीबी को हाँ, मारोगे नहीं ना बजू ना। तो तुमको सीधा फोन करके पुलिस को भेज देंगे, फिर और मारोगे उसको। पुलिस प्रधानमंत्री हमारा आदमी है। दीदी, ये बहुत काल्हि बड़ा से प्रधानमंत्री तुम्हारा सुन आदमी है। न, काल्हि से ई हमरा नहीं मारते, काल्हि से एक अरे कन्या। हाँ, ये कहू। देखो कैसे दारू पीता है, अच्छी पूरा माहौल खराब करके रख दिया ये तुम्हारा पति। हम अहाँ से माफी मांगे छी, एकर कारण से टोल ये मोहल्ला समझा के गंदा राखो। भऽ गेल। अच्छा से हम समझा के रखो इसको, दोबारा हम ऐसा किया समझा ना। लेबै। अच्छा, चल, चल, गोर चल। लागै छै, हम समझा लेबै। चलू ये, चलू। हे भगवान, हमर तब भागे फूटल चले जे एहन घर वाला से शादी भऽ गेलै।